कै बजे निकलिए पटना ले? 5:30। देख सकै छी अहाँ सब, 5:20 भऽ रहल है साँझ। एहि टाइममे लोक आबि जाइए, हमसब एहि टाइममे विदा भेल। जाके छै मोबाइल किन ले पटना, तऽ पहिले माल पानी तऽ निकालऽ पड़तै ने। किछु कैश हमसब लऽ लेलहुँ हेँ जे पटना जायब ताहि लए। की भाइ, मुजफ्फरपुर अखन 26 किलोमीटर छै एतऽसँ। देखियौ पटना, ई अहाँके मरीन ड्राइव पटना। पूरा बौआ रहल छी। आब जे चाही खाय से भेट नहि रहल है। एक नंबर मजा आबि रहल है। 10:30 11 बाजि रहल छै रातिके। लिट्टी कथीमे डूबै छियै यौ? राजवला घी है। कतहु आबि जायत तऽ धनिया खा। तऽ अहाँके मरीन ड्राइवमे चाह ताह सेहो भेटलै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स। और अखन हम निकलि रहल छी पटना, रहिका जेबै, तकर बाद पटना जेबै, किछो खरीदैके छै। अखन तऽ फिलहाल एहिसँ जेबै, बैंक सबके काज छै, ओकर बाद दोसर बाइक लेबै। ई लऽ कऽ नहि जेबै, कियाकि एहिमे छै जे किछु किछु चीज छै, जेना हॉर्न छै ने, हॉर्न इलीगल छै, तऽ भऽ सकै चलान कऽ दे। ताहि दुआरे किया रिस्क किया लेबै, चलल जाय। पहिले जा रहल छी रहिका बैंक, ओतऽ किछु पैसा लेबै, ओकर बाद निकलबै पटना। एकरा हमसब एतै छोड़ि दै छियै, एहिमे हॉर्न इलीगल छै, चलान मारि देतै, आ नंबर प्लेट आगूमे नहि लागल छै। गलत छै, लेकिन छै तऽ छै। एहिसँ जायके छै। इहो अपना आपमे राजा छै, गोली बना दै के छै। की भाइ लूडन, लेट भऽ रहल है। अपना सब कै बजे निकलिए पटना ले? 5:30। देख सकै छी अहाँ सब, 5:20 भऽ रहल है साँझ। एहि टाइममे लोक आबि जाइए, हमसब एहि टाइममे विदा भेल। ओना पहिले हो गेल छी। अहाँ सब अगर व्लॉग यूट्यूब चैनल पर सर्च करबै, पटना देबै सीधा, तऽ अहाँ सबके ई सब चीज भेट जायत। जायके छै मोबाइल किन ले पटना, तऽ पहिले माल पानी तऽ निकालऽ पड़तै ने, तकर बादे पटना जेबै ने। पहिले पैसा निकलबाबै छी। किछु कैश हमसब लऽ लेलहुँ हेँ जे पटना जायब ताहि लए। की भाइ, किछु किछु 50,000 निकालने ने, 50,000 रुपया छै, बाकी अकाउंट पेमेंट हेतै। निकलि गेलहुँ हेँ पटना लेल दूटा हेलमेट लऽ कऽ। भैया भाई हमर और बाइक से दुआरे निकललियै कियाकि जाम बहुत बेसी रहै छै अन्दरमे सिटीमे, और हमरा सबके नॉलेज नहि है। पिछला बेर हमरा 10,000 चलान भेल रहै, दूटा 5,000 के रॉन्ग साइड के या कथू कथू के। तऽ चलू, आब पटना चलै छी। सब पहिले अहाँके खुराक मंत्री देबऽ पड़तै ने, कियाकि लम्बा रूट छै, खुराक नहि रहतै चलतै केना? हँ, लगाबै ने एहिमे पहिले खुराक। पेट्रोल भऽ गेलै, आब हवा, तकर बाद हमसब गाड़ीके हवा बनेबै पटना जाय बेरमे। आ एतऽ देखियौ प्लेटमे की राखल है अहाँके, भांग। भांग खाउ आ सीधा घर पटना पहुँच जाउ। हमसब नहि खाइ छी। इएह हाईवे छै, सीधा निकलैके छै। तैयार छियै? रेडी छियै। कनि एकरा कनि अथी करब। गाल ताल फुलि गेलै। चल भाई, कनि रेस सेटिंग कऽ दै छियै। चलियो भैया। देखियौ, आब हमसब अहाँके पटना निकल, मुँह सब फुलि गेलै। और कतहु लम्बा सफर जाय, छोट सफर जाय, हेलमेट पहिरी। भाई, कनि देखा the race setting कर। चल ने भाई, दही ने केबे गनगना। चलू, चलै छी। दरभंगा दिल्ली मोड़। आब एतऽसँ हमरा सबके भेटत हाईवे, सीधा चलि जेबै हमसब NH 527 B पर। NH 527 B, national highway 527। आब हमसब निकलि गेलहुँ हँ पटना लेल। तऽ देखियौ, आब जे सामान लए जा रहल छियै ओ भेटतै कि नहि भेटतै। अहाँके 138 किलोमीटर, मुजफ्फरपुर 61। चलू भाई, गोरखपुर 314, दरभंगा बाजार समिति। देखियौ, एतऽ जाम लगबे टा करत, फिक्स छै। अहाँके शोभन भऽ गेल दरभंगामे। एम्हरसँ अहाँ एम्स ई सब जा सकै छी, समस्तीपुर। मुजफ्फरपुर टोल प्लाजा आबि गेलहुँ हम। से वाला बात, कोनो टोल टैक्स नहि दैके छै, कियाकि दू चक्का। मुजफ्फरपुर अखन 26 किलोमीटर छै एतऽसँ। देखियौ, हमसब अहाँके टोल प्लाजा क्रॉस कऽ गेलहुँ हेँ, तऽ ऑलमोस्ट मुजफ्फरपुरके आसपास आबि गेल छी। मुजफ्फरपुर 26 किलोमीटर मात्र। देख लियौ, एकदम उड़ा दैके छै, हवा बना देने छी हमसब। पटना जायके छै, रातिके समय छै। देखियौ, कते रातिके बाइकसँ निकलियै। बड़का बात होइ छै। एकटा दुकान पर रुकलहुँ हेँ एखन। हेलमेट पहिरेसँ कनि मुँह कान आओर भऽ जाइ छै बेकार। देखियौ भाइयोके हमर। आब हम बाइक चलेबै। की भाइ, आब भऽ गेलै भाइ। घिचलक 80-90 किलोमीटर करीब। चलू, आब चलै छी। बला किछो लऽ लेबै, बस विदा भऽ जेबै। देखियौ, अजुका सफरके साथी इएह छै, देखलियै। चल, हेलमेट पहिर, खुरा मुखरा लेबा दे हमरा एक मिनट। रेडू के रेस चला। पटना 82 किलोमीटर आबे तऽ सर। गियर कम करू मोहन जी। यौ जाम लागल छै, हेलमेट से आवाज कम निकलत, माफी चाहब। भाई गियर ज्यादा होत तो कम कम हो। पटना पहुँचलहुँ तऽ रुकलहुँ कतऽ, तऽ तरकारी वाला मार्केटमे। तेरीके पूरा सब्जिए मार्केटमे रोका देलक। टेम्पर ग्लास सब बिका रहल छै, गलत जगह पर रोका देलक। आब हमसब अहाँके पटनामे भ्रमण कऽ रहल छी। जे काज लए आयल छी ओ काज तऽ भोरे हैत, अखन भ्रमण करै छी खाली। ई झूठे हरान करै लए बजेलक, अखन काज नहि केलक हमर, बुझलियै? जे काज छलै ताहि लए अनठिया देलक। भाय 2 चक्कासँ फेर प्रमोशन भेलै 4 चक्का पर। चल किछु नहि किछु जीवन चलैत रहबाक चाही, धीरे चलै या तेज चलै। पटनामे चेकिंग टाइट छै इलाकामे पूरा, देख सकै छियै कि पूरा पटनामे चेकिंग, मतलब हर जगह अखन अहाँके इलेक्शन लऽ कऽ चेकिंग एकदम कड़ा चेकिंग छै। फाइनली आब बुझाइए बर्गर भेट जायत। नहीं यौ बर्गर भेटत? गली में जाएंगे तब शूट करिएगा। देखै छियै गली में क्या मुँह नहीं कपै छै मैं। तब लगेगा बोरिंग रोड आएगा। बोरिंग रोड आबि गेलहुँ हेँ। इम्हर पहिले बहुत बेसी अबै छलै घुमै फिरै लए, जहन पटना अबै छलियै, ताहि दुआरे बोरिंग रोड। ई मंदिर छलै एतऽ, हाँ मंदिर छै ओहि साइड, साइड से ना, ऐसे बगल से। Love Patna, but I don't love Patna so much, I love Madhubani. Bombay के मरीन ड्राइव तऽ नहि, लेकिन पटना के मरीन ड्राइव अहाँ सबके घुमाएब हम। ई अहाँके छै मरीन ड्राइव वाला रोड, अखन नीचा से हम जा रहल छी। देखियौ ई रूट मरीन ड्राइव वाला छै ने, देखियौ ई रूट कते बढ़िआँ से कतौ कतौ बिहार में काज भेलैया, अहियोठाम भेलैया काज, बढ़िआँ काज भेलैया। स्पीड लिमिट वाला भी बोर्ड लगा हुआ है। 60 से अगर बेसी स्पीड करबै तऽ चालान कटा जायत। जेपी गंगा पर दिखाएंगे आगे। ई अहाँके बुझेबे नहि करत जे अहाँ पटना में छी, तते सुंदर बना देल गेलैया। देखियौ देखियौ स्पीड वाला कैमरा जे छै, देखियौ देखै छियै क्या चालान कटै छै। अटल पथ छै, अगर अहाँ सीधा चलि जेबै तऽ। और ई रोड अहाँके दानापुर जाइ छै, पटना दानापुर। और ई दीघा के जे अहाँ सब सुनै छियै पीपा पुल वाला, नहि यौ दीघा, हाँ ये हाजीपुर सब जाले, इहो एकटा रूट छै। इएह छै अहाँके पटना के मरीन ड्राइव। सुनैत हेबै जे एकदम हाईलाइट जे मरीन ड्राइव, मरीन ड्राइव, इएह छै मरीन ड्राइव पटना के। वाह, तऽ अहाँके मरीन ड्राइव में चाह ताह सेहो भेटत ने? चाह आ सिगरेट तऽ सब ठाम भेटत। जय बिहार, इहो ठीक छै। लिट्टी कथी में डूबै छियै यौ? राज वाला घी है। कथी वाला? राज का घी। राज का घी है, हमको लगा कौन सा गाय आ गया ये नया वाला। कद्दू आ गया तो धनिया खा लिया। ठीक है भाई, ठीक है भैया, और लगाइएगा। तो भूख लगा हुआ है। आए दुर्गा स्थान में सेहो लिट्टी आ पटना मरीन ड्राइव पर सेहो लिट्टी, बढ़िया से लिट्टी। चलू यह बनेला है। की नाम है यहाँ के यो? नाम की है? इंटरनेशनल लिट्टी चोखा नाम है यहाँ के। अपना सब घूमे फिरे जेबै marine drive, marine drive, marine drive Patna वाला, बम्बई वाला नहीं बुझबै, मुंबई वाला घूमि रहल छी। एक नंबर मजा आबि रहल है। 10:30 11 बाजि रहल छै रातिके। पत्ता गोभी वाला नहीं चाहिए, बढ़िया ढूंढि कऽ बढ़िया ताकि कऽ केम्हर जाके छलै यौ? तन्नू चाट कॉर्नर। पूरा बौआ रहल छी, आब जे चाही खाय लए से भेट नहि रहल है, कतऽ भेटत से नहि जानि। फोटो भऽ रहल छै, हुजुम ऊपर हुजुम लोक सब जमा भेलै। चलू राति में असगरे फुटबॉल खेलाइए, गिलास गिराइए 100 रुपया इनाम पे से। कालक के देखै छियनि, कालक छनि कि नहि। अहाँके 10:30 10:45 बजे हमसब खाय लए बौआइ छी, खाय लए नहि भेट रहल है, बड़ा कष्टमे छै। मतलब जकरा लए जाइ छी तऽ कहैया जे ई नहि अइ तऽ ओ नहि अइ। एना नहि अइ, ओना नहि अइ। मैगी आ चाह पर कते चलते। पटना में मरीन ड्राइव में 11 बजे खाय ला नहि भेटल की भाई? आब हमसब छी प्लान में जे कतौ आओर भेटै। आब कतौ आन ठाम खेबै, इंतजार में छी। हमर सबके गाड़ी कखन आयत से आयत आगा तहन ने बुझबै जे आबि रहल अइ। ई अहाँके मरीन ड्राइव पटना। लाहा कुर्सी में सेहो ताला मारि देने छै जे चोरी नहि होइ। देखियौ ई पटना के मरीन ड्राइव के ई हाल है। देखियौ, झूठ नहि कहब, पटना में मरीन ड्राइव आ मरीन ड्राइव में कुर्सी में ताला।